एगो बात जानै छै चाची आँय एकरो बाप हमरा ठकि लेलकै रे एक दिना की कते कहियो तोरा की जानै छी तोहर बाप हमरा की की गछने रहो ए पता ये नहीं अहाँ सबके चाची हमर जब बियाह होय रहे ने एकरा से तऽ हमर बाऊ मतलब हमर पप्पा पिताश्री एकरा गोर लगाए 50,000 रुपया देलकै रे। एहि गाँव में केकरो होते ने होत ससुर है गे आ तैयो ई मक्खी चूस बनै छै। कुंदन भैया 50,000 50 गो रुपया दे देलकै 50,000 सुन ने बोला ना आ तोहर बाप या पाची गछ के मुँह के ललको मोर अच्छा ओ जे बुलेट चढ़ै छही ओ ककर छियै? तोहर बाप देलकौ की? टूटल एगो साइकिल चढ़ै छै कुंदन भैया उएह से शाम सुबह खटै छियै राजमिस्त्री में ईटा पारै छियै चिमनी पर हाँ, सुन ने बोल ना आ तोहर बाप या पाची गछ के मुँह के ललको मोर हाँ तऽ की आ जाइत के नहिरा गाड़ी लावे नहीं आनबौ तऽ की कर लेबही देखै छियै। सुशील भैया अब नहीं आनते ना अच्छा। देख लियो अच्छा अच्छा आ जाय के नहिरा गाड़ी लावे हाँ तऽ की आ नहीं ते देबो छोड़ गे मौगी गे अरे मरदाबा ई बात सही छै ना नहीं तो छोड़बे नहीं करबे की करबे सुन आ ए तोहर बोलबी बाप ना सही छा हाँ सही छै सब सही भाई तोहर नहीं ते कहियो एकरा एहन कनिया मिलते ने तो बेचो के बर्फ खा जेतो शराब दे दो बियाह होतो तऽ ससुर 1 रुपया नहीं देतो गोर लगाई जइन जइए नहीं लग छै आब सुन ना की अब आ तोहर बाप या पाची गछ के मोह के ललको मोर तोहर बाप या पाची गछ के मोह के ललको मोर लाइक नहिरा गाड़ी लावे लाइक नहिरा गाड़ी लावे नहीं ते देबो छोड़ हे गे मौगी हे गे मौगी ए रुको आय हे गे मौगी गे आय हे गे उषा गे आय खून चरसा देबो तोर हे गे मौगी गे आय खून चरसा देबो तोर हे गे मौगी गे तोहर बाप या पाची गछ के मोह के ललको मोह आर जानै छो लोभ की देने रहो तोहर बाप की ओहि समय में सोनाटा के घड़ी चले रहे बुझली तनी भैया सलो कीजिएगा एक रत्ती। हाँ की सोनाटा के घड़ी देखले छी सोनाटा घड़ी हाँ लाज नहीं लगै छौ हमर बाबू मोटरसाइकिल देलकौ तोरा रे आ सोना के चेन देखै छी झरकैने छै इधर आ दुनू कान में सोना के बाली ये अपने कलाकारी करके खरीद लिए भैया अच्छा बोले सुन ना तोर बाप जे छै ने चेन आर गछने रहो उहो नहीं देलको तनी आब जो ना मंगा देना उहो एगो रहते तऽ आशा रहते हाँ तऽ बोल ना तोहर बाप या पाची गछ के मोह के ललको मोर तोहर बाप या पाची गछ के मोह के ललको मोर एगो बात जानै छी एगो बात जानै छी बोल ना गछने रहो तोहर बाप अच्छा लेकिन दलके हमर भाग चलो आ बोल तोहर बाप या पाची गछ के मोह के ललका मोर जाके नहिरा गाड़ी लावे जाके नहिरा गाड़ी लावे जाके नहिरा गाड़ी लावे माइते देबो छोड़ हे गे मौगी आइ खुन चरसा देबो तोर हे गे मौगी आइ खुन चरसा देबो तोर हे गे मौगी सुना हाँ ए हो हमू कह दिया हाँ बोल कह दिया बोल बोल हमर चाची सब बोला कह दिया सब कतो कह दे सुशील भैया हम कहबै एकरा हाँ चरसा देबही तोर त तोरा देबौ छोड़ हम ही छोड़ देबै ई की छोड़ देबै? चल हे रे बोल। सुन हे हाँ बोल भैया थोड़ा स्लो कीजिएगा तनी प्यार से कहे दहो न तनी स्लो कर सुने हमरा तू चरसा तोड़ देबही त तोरा की करबो सुन ने। बोल। हमरा नहीं बुझे लागे छै। बोल जल्दी, हमरा ठंडा नाक से लागै छै। दूध बहै छै की? बोल। सुन ने। बोल। चरसा दे भी तोड़ते तोरा देबो छोड़, आरो की? जो जो छोड़ दे जो। हे रे चरसा दे भी तोड़ते तोरा देबो छोड़। ज्यादा बक बक कर भी, ज्यादा बक बक कर भी, ए दोसर बिहा लेबो कर, दोसर बिहा लेबो कर हे रे कोरिया। नहीं नहीं। दोसर मर्दा लेबो खोज हे रे कोरिया। रुक रुक रुक, सुशील भैया भैया। ए सुन ना। तोरा से सुंदर सुंदर बहुते छै, देखै छी लक्ष्मीपुर में। बुझलिए। दोसर खोज लेबो। सुन ना। बोल ना। हमरा से लोग कहियो लेते, तोरा से के करतो? अच्छा। चार गो बउआ छै, ओकरा के रखते? चार गो बउआ तोहर छियो, तू रखे। हमे जींस पहन लेबै, चलि जेबै, सब कहतै कुमारे छै। कहबो ना हो गे माय, हे तऽ हमर ई हमर दादाजी के लिए कहबै। सुशील भैया, तनी रखो ना। कुछ दिन के बाद एना छोड़ते तऽ हमे की करबै जानै छी? कुछ दिन के बाद तू की करबै जानै छी? की?